गे माय, भरि बाद बौआ गेली, लेकिन कतौ घास भूसा नहि भेट रहल है के सगदर, कतौ पानी तऽ कतौ कुछ। दिमाग खराब, कतौ घास कटबैया। ये सखी। कथी? कहलहुँ कि एहे आरमे काटि लिअ ने। धुर कतऽ जा। बौअथिन आँय? ई वाला घास तऽ हमर माल जाल सूंघबो नहि करतै, नहि सूंघतै, ताहि दुआरे ने बौआ रहल छियै। एते नहि तऽ कुछो काटि कऽ चलि जैतियै। देखै छी दू चारि खेतमे आरो, चलू ने। ये बहिन। की ये सखी? ई मुखिया के राहरि में तऽ बड़ नीक घास छै। काटथिन से? लेकिन ई मुखिया आसे पास में घूमैत रहै, हमरा डर लगैया। ई पर तऽ एक नंबर के छै क्या? हाँ। लेकिन की करबै, बौआइला से तऽ बढ़िआँ अहाँके धाँइ धऽ कऽ काटि लेब आ भागि जायब। से तऽ ठीके सही कहलखिन है। सखी। सही है ना? देखियौ कते नीक राहरि में घास है, देखियौ ने बा। ठीके राहरि कहलियै। के दाइ आउ ने तऽ, चलू, चलै चल छी। चल चल चल। एक काम करै छी, काटऽ दिअ। काट। बाप रे बा, आब भरि मन हमर माल जाल खेतै घास, भरि मन घास खेतै। कतखन से कतऽ बुआ छलै। अगर पहिले जे याद रहै तऽ अखन ते घास लऽ कऽ चलि गेल नहि यै? हाँ। गे दाइ गे, कहाँ कतऽ बुआ छलै। अपना सबके पता थोड़ी छलन। आब तऽ देखल भऽ गेलै, आब तऽ सब दिन के आबै आ काटि कऽ भागि जेबै, काटि कऽ भागि जेबै। छी खेती पथार कनि देखै लए जा रहल छी। कनि लोक सब बाजै छै कि खेती कऽ देबै तऽ बस भऽ गेलै, ताहिसँ होइ छै। देखभाल नहि करबै तब तक बहिके रहिए नहि देतै, कोनो चीज नहि रहऽ देतै। हर चीजसँ देखै छियै घसबहिनी सब आयल, एम्हरसँ एम्हर बहिके काटि लेलक। आ 10 कट्ठा करीब राहरि छै, 10 कट्ठामे भी तेहन घास सब छै से नहि से बहिके तुरन्त काटिके गोल भऽ जाइ छै। तऽ उएह देखभाल नहि करबै तऽ रहतै केना? तऽ एहि दुआरे जा रहल छै। तब पकड़ेतै ओ सब एको गो चोरनी तब तऽ ओकरा हम चीने हम बतेबै। अरे नहीं राखे छियै हम खेलल खेलारी। ये साखी, सुनै छियै? सुनै छियै ये सखी। अरे नहीं राखे छियै हम खेलल खेलारी, आ पिया जी के छियै हम दुलारी। हम तऽ सैया जी के, हम तऽ सैया जी के टहल करबै सखी, हम ससुरे में रहबै। सैया जी के टहल हम करबै सखी, अब ससुरे में रहबै। बुझलियै या? कते मन लगै है ना घास कटै में? बड मन लगै है। गेताय गेताय, हम तऽ सब दिन के कतौ नहि बुआए, बुझलियै? एक खेत में चलि। हाँ, दुनू कोई कतौ नहि बुआए, यहाँ खेती में चलि आयब आ काटि कऽ धाँसि ने भागि जायब। देखलखिन तुरंते में कते भऽ गेलै सखी? हाँ। ओ देखती। सएह देखियौ ने, झूठो के बौआइ छलै अपना सब, भरि दिना बौआइत रहि गेली। आँय? हाँ। अरे तोरी बहिनी, दूगो मौगी के देखक कते हिम्मत भऽ गेलै घास काटै के। ई तऽ बुझैया हमरा भाई के बड नीक करि रहल छी। एहन बतेबै एकरा तऽ हम छोड़बै हम कहाँ। जगह जगह कटै छियै। जे मौगी तोरे राखे ने छौ गए, तोरे हे। आबि गेली, भाग। तोरे हे, तोरा तऽ हो छौ की गई रे? गई रे गई, मारि देबो गई। तोरे घर वाला बाप केने छौ गई हैं? साहेब के रख रहा में के दाइ के दाइ। भाग दी। हम तऽ भागै छी। छोड़त ना। भागै छै, ढोरबा के कहि देबै कि ओकर कनिया पकड़ा गेलै। जाइ छी हम। पाती पाती दागि देबो। छोड़ हमर हाथ। एहन आबि कऽ देबो से नंगराइत रहिहे। हमर हाथ छोड़। याद करिहे से हाँ, ओकरा खेत में कटने छौ। हमर हाथ छोड़ कहै छै, हमर हाथ। किया हाथ छोड़ू? गई मैं गई, हमर हाथ हाथ छोड़ू। आह! झमारि के मारि देबो गई, मारि देबो। मैं गई। छोड़बै कहाँ गई? जे तऽ घास कटतै तऽ तोरो मचोड़ि के की कऽ देबो, तोरो मचोड़ि के गई। भाग। भाग। गदिया गे, हे भगवान, हम और की हो कटबी? गेल तऽ पकड़ा गेली। और कटबी गई? नहीं कर, कथी भऽ गेलै? कनि घास काटि ता आय, कथी भेल? छोड़। किया छोड़ेबो? आ छोड़ के कि नहीं? छोड़बो ना, चल लऽ जेबो, जमहर देबो तमहर। कतऽ लऽ जेतै? कतऽ लऽ जेतै आय? हम अपने तो तोरा रखबो। बड़ी लऽ कऽ झोंट, बड़ी लऽ कऽ। बड़ी लऽ के हैं, मुँहे में खचैड़ देबो सीधे। बात की बुझै छी गे? बाप रो बाप, देखै में सुंदर या आ केहन लागैया। हम हाथ उठा देबै, कहि दै छियन। ओ हेलल हेलल महिसिया पानी में, ओ हेलल हेलल महिसिया पानी में, हमरा मौगत होइया जवानी में, हमरा मौगत होइया जवानी में। ओ हेलल हेलल महिसिया पानी में, ओ हेलल हेलल महिसिया पानी में, हमरा मौगा त होइया जवानी में, हमरा मौगा त होइया जवानी में। बुझियौ, बुझियौ। अभियो जे चाहै छी कि जे कनिया संगे बैठ कऽ हाँ हाँ ही ही करी आ पलंग पर सुतल रही से चैन नहि भेटै है राति दिन काममे रहै छी उलझल। ई जे माल महींस पोसि लेलियै हन तकरा जे भूसा पानी सानी जे नहि लगेबै तऽ कतऽसँ दूध देतै आ कतऽसँ गोबर देतै। तंग तबाह भऽ गेली हम, तंग तबाह भऽ गेली। माले जाके कहल कहैत हमरा जे पतन भऽ या डरवा बौआ। आइ की भेलै ये बमा पुरवाली? आइ बाप रे, एना कोला चिटियाइत एलहुँ हन, की बात? यो बौआ जुलुम भऽ गेलै यो। जुलुम भऽ गेलै? हाँ। ये उ कथी पूर्णा जुलुम भेलै? मुखिया नहीं या प्रधानमा। हाँ हाँ पूर्णा मुखिया। पूर्णा मुखिया जै बेर में हार गेलक हँ। हाँ हाँ की भेलै जे मरि गेलै? मरि नहि गेलै यौ। तऽ की भेलै? हम सब एक भोर से बौआइ छलहुँ, हमरा सबके कतौ घास नहि मिलल। के सब ये? के हम सब? अहाँके कनिया। हमर कनिया अहीं के संगे छलै? हाँ, पहिले पूरा बात तो सुनू। हाँ। आ तब हमरा सबके घास नहि मिलल। ओकरा खेत में बड़ सुंदर घास छलै हँ। रोहरी में ये? हाँ। प्रधानमा के रोहरी है उ? हाँ, ओकरे रोहरी है। तो ओहि खेत में हम दुनू घास काटे छली। हाँ। हमरा की पता छलै कि उ प्रधानमा मुखिया चलि आयत। हमरा पहिले पकड़लक तऽ हम तऽ केनतो जान छोड़ा के भाग गेली। हाँ। अहाँ के कनिया के भर पाजा के पकड़ लेलक, अहाँ के कनिया के नहीं छोड़लक, अहाँ के कनिया नहीं भागलक। बाप रे बाप, प्रधानमा हमरा मौगी के भर पाँच के धऽ लेलकै। हमरा हाथ पकड़ ले छलक हँ, तऽ हम तऽ केनाहु लत्ते पत्ते के भाग गेली। प्रधानमा के ई मजाल, आँय ओहि पूर्णा मुखिया के ई मजाल हमरा बहू के पकड़ लेत भरि पाँच के, आँय आइ ओकरा कोदारि से 2 खंडी के काटि देबै हम, 2 खंडी के काटि देबै। चल भैया, चल तऽ कहाँ है, चल तऽ। चलू। जे लज्जा के तऽ हम खून बहा देबै का। तोरे खेत छलौ रे, रखलाहा में आबि गेलही काटै ले। हे, कनियो ने होइ छौ, कनियो ने। चोर बनल गई, मारि देबौ हम। इनका सिर नहीं होइत, सारा बेटा। हमरा कतऽ शरम आयत? नहीं होइत। तोरे छलौ रखलाहा, हम अपना माल जाल ला बाउग केने छलौ, तोरे ला रखने छियै? हैं बाप रो बाप, मोन तऽ मोन फाड़ि दू पूरा देह के। हम देते ना, अगर हमर साई के गेने होते कहने होते तब तो इनका की कर बजा लिया ना जकरा बजबै के हम तकरा। देते खाली। तकरो बे हम ठाक ठाक नहीं, पीछे पटक पीछे देले। फाड़ देलकै ना त फेर अच्छा, कथी ना? अच्छा। नहीं फाड़ देलकै त। एहिसँ पहिले तऽ अहाँके फाड़ि दी। देखो फाड़ का। फाड़ि दे। देखो। देखी, देखो ते भाग। की नहि बजबी? ठुमत पकड़ के देख, मरि जो। मरि जो। छोड़ो तो। लोग दैब दियो। दैब दे। भलमा भलमा सीधा कमता बो के छोड़ू, छोड़ू ना बो के। किया छोड़बे हो? मरिया, मरिया, तोरा छोड़बो। अखनी अखनी हटका रहू, पहिले हमरा बहू से क्रिया बात पूछे दिया, तकर बाद कोनो बात होतै। अहाँ के जे बुझै ना बो के कोई नहीं है से बात भूल जाओ, भूल जाओ ई कथी बात। भूल जाइयो? बुझल जाने की छियै यौ? ये एगो घास के खातिर अहाँ ई गंजन के लिए यौ। तऽ गंजन के अहें ला पाव केने छी। बमा पुरवाली, हमरा बहू से पहिले पूछे दिया जे आखिर की सब भेलै, आ तकर बाद कोनो बात होतै। पूछू पहिले, आइ मोगी इधर या, इधर या। बाज, बाज की भेलौ? की बात भेलौ? आ प्रधानमा तोरा किया भरि पान के धेलकौ? बाज। घास काटलिए यौ सैया घर के पिछुआ रे, पर धनवा के राहर में। बाप रे। हे यौ मुखिया के राहर में, मुखिया भर पाजा हमरा धेलक पटकलक हे रहरिया में। बाप रे बाप। यौ हे रहरिया में, मुखिया भर पाजा हमरा धेलक पटकलक हे रहरिया में। यौ हे रहरिया में। चुप रह, चुप रह, और आगा नहीं बात, सब बात बुझ गेलियै, सब बात बुझ गेलियै कि तोरा इज्जत के संगे खेलबा केलकौ प्रधानमा। आइ प्रधानमा के खैर नहीं है, खैर नहीं है का ईंट के डब्बा हम पत्थर से देबै प्रधानमा। कटिएगा, सीधे फाड़ काटि देबै। के है? शर्मा के 2 खंडी काटि देबै। एते हिम्मत छोड़ हो दे, बाबू। 2 खंडी के काटे के। काटि देबै हम। पहिले रुकू ना, बात समझू ना हमर। बाप रे बाप। है, ये बात उसका है। छोट मोट नहीं है। हमरा बहू के भरि पाँच के धो के आ रहरिया में पटक देलकै। कते बड़का बात है पता है? बनोल, बनोल। हम बुझलियै, अहाँ ई राखू, ई राखू, नीचा राखू। की राखू? की राखू हम काट देबै। मुंहे में खोचार देंगे। काट काटे देबै के नाम लेंगे तो। काट दे पधरमा के। सुनू, सुनू ने हमर बात पहिले। की सुनू हम? ई से जे मार देबै आ कपार फूट जेतै आ मर जेतै त की हैत? अही के घाटा हैत, ओकरा कुछो नहि होतै। ए ओकरा तो दुनिया सबक छोड़ि के केना चलि जेतै। सीखतै? सबक केना सीखतै? आपको घर वाली केना सीखेगा सबक? केना ए! सीखेगा सबक? घास ये काटे चोरी खातिर करना जो हमरा है। बहू के आप धर लीजिएगा आ पटक दीजिएगा, ये कहाँ का रूल हुआ? चोर बनोट के करबे करेगा वैसे, छोड़ेगा बहुत नहीं। बड़का गलती कलखिन के है, है? बहुत बड़का गलती ए, कलखिन। छोड़, चोर बनोट। ये, अय्या, यो, यो, अय्या। गदाय, गदाय। यो, पकड़ू ना ये, ये साकी पकड़ू ना ये। यो, बाबा। ये गैर में बात कर देंगे। हम क्या बुझे हैं आप? हमको आपको तो फाड़ क्या? देंगे, हम फाड़ देंगे। आपको को फाड़ देंगे। चंगाई से चीर देंगे हम, सीधे बिच्चा बिच्चा चीर देंगे। आपको छोड़ देंगे। बेला जा कहीं के। हिम्मत। ए, छोड़ेंगे नहीं। बउआ। ए, मोगी, फोन ला, फोन ला। ये घरवा बउआ, हाँ, सुन। बता ना ककरा बजबै छै छो। झगड़ा लड़ाई करे से समस्या के हल नहीं होते। ए, हुनका ऊपर दंड बैठाओ। नहीं। हिनका जे छेड़लखिन त हमरा हाँ। पर उठा के पटकल के गरार में डाल के बाद के दंड लिया। दंड दियो। लिया जुर्माना। वह दियो मुखिया जी, दंड दियो हमरा या सबके। तो हमरा यहाँ दंड दियो 20,000 रुपया। हाँ। आ नहीं तो हम थाना में जाकर रिपोर्ट लिखबै छियै। हाँ, आ यहाँ के फंसा देब। ई दुनू काज में से हाँ। एकटा काज कोनो ए करू। मौगी, तू कहिए ना हमरा से इज्जत लूटलक हन। हाँ। हाँ, आ तब एकर 300 के भीतर में ढुका देबै। चलो। दंड हम कोन साथ में देंगे? कथी? नहीं देते ना, चलो ये पुलिस थाना चलो। ई घास कटे खातिर जे हमरा बहू के यहाँ धलिए भरि पाँच का आ रहरिया पटक देलियै ताहि दुआरे। हाँ। हैं? आइयो। चुरा के कटल के क्या ने? या सिखबै छियै? गरीब के बेटी पुतहु के यहाँ पटक देबै। गरीब की देख इज्जत लेबै, ना, देख हाँ, लेबै। इज्जत ना। चलो ना पुलिस केस मुकदमा थाना किछु चलो ना। नहि करे के ये। हम जा रहलियै। नहीं नहीं, ई सब रुक जाओ, एगो बात कहै छी। हम अपना बहू के लय छियै। देखथिन। आ ई जे पूरा ई बूढ़ सूढ़ भऽ तकलीफ गेलखिन, बचेतै। ई भर पाजा के पकड़ लेलखिन, ई हिनकर अच्छा कायदा भेलन से कहथिन त ई तऽ भेलै खराब भेलै, नहि भेलै से तऽ फिर? बात नहि छै। ई हमरा पकड़लखिन, हम खराब भागि भेलै तऽ गेलियै। ओकर सजा अहाँके भेटत। आइ चलू, चलू, चलू थाना चलू। चलू। थाना चलू। रुको, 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 कते लेबै अहाँ? 20,000। 20,000 रुपया दंड दऽ दियौ आ तकर बादे हम छोड़ि देबै, तब केस फौदा ई नहि करब हम। रे बाप। दियौ जल्दी। ये पड़त नहि तऽ भैया नाम हमर अथी भऽ जाय, मिट्टी में चलि जायत तब। सबटा, सबटा ले छीनू। लीजिए। सब छीनू। लाओ, गिने गुथे के नहीं है सबटा पैसा। हाँ, और आइ के बाद अगर कहियो हमरा छुए के कोशिश केलकै त ई त कम भेलै। आइ के बाद अगर एना केलकै त सीधा रेप केस में हम अंदर डालबै। बाप रे सीधा। बाप, की बजै छै से? चलू। लाइफे हमर बर्बाद कऽ देत। ना जेले में बर्बाद सड़ि कऽ जायब। देत। नहीं बर्बाद होत नहीं, पूरा पाई है ना यो? हाँ। हैं? पूरा पाई? पूरा छै। चल। चलू ना। चल मोगी, चल। चलो। जे यहाँ कर्म करे तकर अहाँ के फल मिल गेल। आज दिन के बाद कान पकड़ लिया, जे एहन तरह के जे घटना घटबै तऽ फेर अहाँ के 20,000 नहीं 50,000 रुपया दंड होत। 50,000 दंड। 50,000 कम पड़तै। हाँ। चलू। चलू, चलू। चलू। प्याला जा कहीं के। यार, चल। अरे तुरी बहिनी, एक लेखे हमरे खेत में घासो काटै छलै आ उनटे कहै छलै बजके जाइ छौ हम फसैये देबौ, तब हमरा डर भऽ गेलै। ते 25 साल सब सोचऽ लगलहुँ, तब एहिके पाइ दऽ के ओकरा हम सुरिया लेलहुँ केनाहितो। ताहि दुआरे हम कहै छलहुँ महिलासँ कखनो हटिके रहबाक चाही, एहि दुआरे कखनो ओ फँसा सकै छै। जेनाहिते हम दण्ड देलियै तेनाहिते ओहो सब नहि सोचब से हम पजियाके धऽ लू आ दण्ड दिअ पड़ै, से सब अहाँ सब नहि करब।